समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम छी दीपा और अहाँ सब गोटेके स्वागत कऽ रहल छी अपन बौआ अंशके उपनयन सीरीजवला वीडियो सबमे। तऽ एहिठमन जे छै से कुमरम दिनका वीडियो अइ और कहै छी जे कोनो भी माँ जहन भीख दै छथिन अपन बच्चाके उपनयनमे ओहिसँ पहिले हुनका मंत्र लेनाइ बहुत अनिवार्य छै। तऽ एहिठमन हम दुनू प्राणी मंत्र लै छलहुँ हेँ और हमर सासू माँ जिनकासँ मंत्र लेने छथिन ओही चाचीसँ मंत्र लेलहुँ। जहिया माँ हमर मंत्र लेने रहथिन तहिए हम कहि देने रहियै जे हमहूँ इएह चाचीसँ मंत्र लेब, कियाकि हमरा ई चाची बहुत पसन्द छलथि हेँ। पसन्द इन the sense जे ओ ततेक शान्त स्वभावके छथिन आओर बहुत नीक छथिन आओर हमरा सबके बहुत मानै छलथि हेँ, ताहि दुआरे तऽ हमसब हुनकासँ मंत्र लेलहुँ। और ई कुमरम करऽसँ पहिले ही हम तैयार भऽ गेल रही और तखन हमसब कहलखिन पंडीजी जे पहिले मंत्र लऽ लिअ तकर बाद अहाँ सब निश्चिन्तसँ कुमरम कऽ लेब, कियाकि तऽ तकर बाद धर्मराजके पूजा सब होइ छै। तऽ एहि वीडियोमे अहाँ सब पूरा केना मंत्र लेलहुँ की भेलै तकर ई देखबै, तऽ अहाँ सबके ओ देखऽ लए भेटत। और बाँकी हम जे छै अहाँ सब विशेष नहि किछु अहाँ सबके हम कहै छी, अहाँ सब ओरिजिनल साउंडमे एहि वीडियोके एन्जॉय करियौ और सुनियौ जे बैकग्राउंडमे की होइ छै, कियाकि तऽ किछु चीज जे छै ने ओ जेहन रहै छै ओहने सुनऽमे बेसी नीक लागै छै। तऽ काजवला घरमे कनि आओर बेसी नीक लागै छै सबटा। तऽ सुनू और नीक लागत तऽ शेयर कऽ कऽ लाइक कमेंट करब। आ हमर लुक अहाँ सबके केहन लागल सेहो कमेंट कऽ कऽ कहब जरूर हमरा। संगमे ई वीडियो हम देने रहियै एहि साड़ीके और भी एकटा रीलमे कुमरम दिनका, तऽ एक गोटा मैसेज केने छलखिन हेँ जे येलो साड़ीके लिंक देवला। तऽ हम बताबऽ चाहब जे ई जे येलो साड़ी पीला साड़ी हम पहिरने छी पश्मीना सिल्क साड़ी छै, ई हम ऑफलाइन लेने छी। जे हमर शॉपिंगवला कलकत्ताके वीडियोज अहाँ सब देखने हेबै तऽ ओहिमे बतेने छी। और ई कलकत्तासँ लेने छी, हम ऑनलाइन नहि लेने छी। तऽ साड़ीके बात भी अहाँ सबके क्लियर कऽ देलहुँ। हाँ, जो जे पूछने छलखिन अगर पूरा ब्लॉग देखथिन ई वाला तऽ बुझि जेथिन। और अहाँ सबमेसँ मतलब गुरु मंत्र के सब लेने छी कि नहि लेने छी, कहिया लेलहुँ और किनकासँ लेलहुँ से जरूर कहब। तऽ हमरा तऽ जिनकासँ बहुत इच्छा और मतलब मोन रहए हम हुनकेसँ गुरु मंत्र लेलहुँ। और भगवानके हम इएह कहबै कि गुरुके आशीर्वाद हमरा पर बनल रहए। बाँकी अहाँ सब वीडियोके देखू, फेर भेटै छी नया वीडियोमे। श्री अहाँके छथि तारा देवी, तारा भगवती है अहाँके इष्ट में, तारा भगवती है अहाँके, कालिका छै बुझलियै ने, अहाँके कालिका देवता, अहाँके तारा देवता कृत्यर्थम शाण्डिल्य गोत्राय, हुनकर नाम लियौन, शाण्डिल्य गोत्राम हुनकर नाम लेबनि, देवीं गुरुं त्वामहं दीक्षा ग्रहणं अहं करिष्ये। आर की करू, अक्षत लऽ कऽ एहि कलशके पूजा कर दुनिया करू। प्रसाद होइ छै गणेश भाग छै जल दियानेता आद्यादि प्रसाद छै अनीषा श्यामं प्रसाद छै गणेशाय नमः। अक्षत प्रसाद छै गणेशाय नमः। फूल्यंतं पुष्पं प्रसाद छै गणेशाय नमः। पहले बेलपत्रम प्रसाद छै गणेशाय नमः। बिल्वोद्यमिदं दुर्वादनं प्रसाद छै गणेशाय नमः। जल न करना बे दूसरा एतानि गंधपुष्प धूपदीप तांबूल तथा भात नाना विधि वेदांत प्रसाद छै गणेशाय। फिर जल माजमनियम प्रसाद छै गणेशाय नमः। एकटा फूल लऽ लिअ, एक पुष्पांजलि प्रसाद छै गणेशाय नमः। एहि पात पर एकदम पूजा करियौ। अहाँ अहूँ ओहि पात पर अच्छा लगा दोसर ठाम पूजा करब। हाँ, करू करू। तऽ अहाँ कहू ओम नमो इन्द्राय। विनायकाय पंचाक्षर नवग्रहेभ्यो नमः। एकटा फूल, एक पुष्पांजलि। विनायकाय पंचाक्षर नवग्रहेभ्यो नमः। गुरु के प्यार पर जल लगा एतानि पाद्यादीन गुरुवे नमः। भोग्योनिकं पुष्पं गुरुवे नमः। आप तो सब दिए, वही पर धऽ के दियौ ने सब चीज माने पर। एकटा फलो लऽ लिअ, एकटा सुपारी सौंस लऽ लेब। सुपारी हो गया। अखंड मंडलाकारम। तुरंत चार फोटो खींचो, वीडियो मोड बना दो, वीडियो ऑन। तत्पदम दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। आओ हे, पहिले हिनका मंत्र। वीडियो नीक लागल तऽ शेयर जरूर करब। जय मिथिला।